हमर जे जखनी अङ्गना घर आबै छियै तखनी एकोटाके थाह नहि देखै छियै कतहुसँ जरल मरल केना आबै छियै अङ्गना घरमे एक ठेहुन छवा हन हन माछी ई ओ थारी बिन कऽ अखनी प्याससँ मरै छियै भूखसँ मरै छियै एक मुट्ठी नाश्तो जे कए कऽ दैतियै खाय लए किछो भात तऽ नीक नहि लगै छै अखनी खाय लए मगर ककरो थाह नहि देखै छियै जहिना छौड़ा छै आ तहिना ओकर मौगी छै दुनू छै एके रंग लग बेटा पुतोहके देखै छियै तऽ आँखि सुख लगै छै आ हमर कोन कपर दरबा आबि गेलै बेकार हम एते दहेज तहेज गना कऽ लए आनलियै जे एहन माने ऐठल जुठल लड़की हमरा घरमे एलै आ तहिना छौड़ा भए गेलै छौड़ो भए गेलै ओकरे पार्टी गेलही ने लाइन पर छोड़ो। गेलही ने लाइन पर कहै छी ने दहेज वाला बात गेलो ने एके एको रत्ती सोचली मे गे जे राम खेलना ओते पढ़ल लिखल आ तकरा तू औंठा छाप बहुरिया लाबि कऽ फैशन जे करै छै तऽ बुझि पड़तौ बी एड पास केने छै लड़की। रौ लाइन पर की एबो लाइन पर तऽ केहन एलियो कनिया के राखै छै रे मुँहेके के राखै छै आँय हाथीके के राखै छै ओकर महोत रहै छै ओ राखै छै हम तऽ राखै छियै ओकरा पढ़ेबै लिखेबै हमही आँय? रौ पढ़ेबी लिखबै तऽ के पढ़े हमर तऽ कहबे ने करै छौ रौ नैहरामे लोक पढ़े न सकै छै आ ससुरामे आबि कऽ पढ़तै अरे नहि पढ़ा ने रे जोहो छौ राज का तकरो पढ़ा ने क्या राज का से दिन आँय? गुजर जेतै गा नहि नहि जेतो दिन गुजर तऽ लेना नहि कोनो बात छै हम तऽ दहेज लेलियौ ने रे तऽ की करलियौ हम लहरा कऽ नहि दए आयलियौ रहलो दहेज का आँय? रहलो तोरे दहेज में लगलियौ सब चीज तोरे में लगलियौ एहि घर द्वार में अच्छा लगलियौ। हमरे में पैसा छौ हाँ। अखनी पैसा के बात छोड़ ने पैसा पैसा छौ तोरा लग पैसा छै या नहि छै ओ बात हम नहि जानै छियै हमर अन्न तू नहि लिअ सकबही हमरा नहि छै पैसा हमरा तोरे नहि छै बात पैसा तोरे बात तऽ राखैत राखैत हाँ। हमरा ई दशा छै हँ तऽ ओ दशा छौ आब बहुओके बात राखै अखनी अनपढ़ बहुरिया के मांगबै आम तऽ देतै कटहर तऽ जो ने कटहर देतौ ओहिना तोरा कटहर दै छौ बड़हर दै छौ कही ना निजाँचबे कही कटहर आ कुछो बड़हर। पूछी ने गे की बजै छौ कटहर आ बड़हर तोरा अरे पानि खातिर तू मरै छै अखनी एको रत्ती लाज होइ छौ जे हँ कम से कम माय कतौ से जड़ि मरि गेलै तऽ तू पानिओ आनि कऽ बौरिया के चानि कऽ दै ने रे हम ही लाबि कऽ देबो आब गे सब दिन हम ही दैत रहबो लाभ ली कए कऽ औंठा छाप तऽ ओकरा कही ने पानि लाबि कऽ हमरा उते नहि गुदाना छौ कहै छै हमरा घरवला जे कहतै से कर अखनी पढ़ल लिखल रहितियै इशारा जखनी आबि तखनी एकटा लड़ू आगू मे हाँ। आ एक गिलास पानि तोरा भेट हँ हँ कहलकै कि जे जे देखने न छै जे बुझबे न करै छै बुझे ज्ञान न छै। बाजार वाली आब दऽ जरल मे भरि दऽ अरे बाजार वाली आइ देखै छै ककर बात ओ राखै छी अखनियो हम फरिया लै छी रह ने आबऽ दे ने कोना छै हे ई सुतल न छै घरमे की छौड़ा के एहन जवाब देलका मौगी के एहन जवाब देते था था की भेल ए एना के बजै छै गे ए गे सुतल छी रे सुन ने चल तमी ए एते टेंशन के घर छै कतौ से एलियै या अंगना घर में एकती सुतल छलै, चिचियाइ छै बुढ़िया। सुतल हरदम सुतले रहब हां हम पूजा करबै पूजा करबा अंगना घर में टहल के करती अहाँ करबै के कथी करबै? हम करबी हम कथा कथी हम करब करबी हम कथा करब अखनी कतौ से एक रुपया नहि हमरा सुने वाला हाँ जा बेटा कऽ मैं बेटा कहबै बेटा मैं गे अच्छा ठीक छै ने कोनो बात ए गे की छै रे जीता गेली पुतो हमर तू की छै रे पुतो हमर तू जीता गेली मैं गे अच्छा ए हदिया नहि कन्हिए दिन रह ओकर बाप भाय आबै छै एतै नहि एतै से बात नहि छै जवाब देना छै ओकर एतै ओकर बापे भए बसतै एहिठिना गे। कथी ओकरा बाप भाय सब बात कहबै कथी कहबै इएह इएह ज्ञान सिखा कऽ बेटी कथी पठेलकै कहबै? घरमे रे कथी कहबै कथी आइ काल्हि के जमाना कथी कहबै? आइ काल्हि के जमाना में के ने दहेज लै छै रे के ने सोना चानी लै छै रे के ने मोटरसाइकिल लै छै रे? रहलो पैसा सब गे। लेने छै सब अहाँके दैया बुझलियै ने एते गिन के देने मुठा की कर लिए हैं? एते एते देला की कर लिए एते जे देने छै ने एते? आ, एते देलकै ने अपन रोजगार के लिए काम के लिए बेटा में लगल लिए घर में हमरा लगल में लिए। नहीं लगाबे बिना हमरा में बिना लगने छी एते हैं? जे लए कऽ बैठै छी से बिना लगने रहै छी के अहाँ दै छियै तब के दै छै? अहाँ दै छियै कथी कनिए विचार नहि लगैया के दै छै? पुतहु के दे रहल छियै से करै छौ से कथी? अहाँके लाज शरम नहि या बोली। कथी के तीर रहैया कथी के कथी के बोली की है कथी के बोली बड हम तऽ खराब हाथ उठेन तो कोना बाप है तोहर जाबऽ दुआर पर तऽ की हेतै तू लए आबऽ दे ने। देतै बेइज्जत केना किया लए देतै अपने ने बेइज्जत करि देबै बेइज्जत किया देबौ? चल कर लिए केना आबऽ करै दे छी ने। से सुन न गे हमहूँ तोरे देख लै कहबो छियै एकरा नहि कह कथी कहबी रे मुँह से लगबी तू आ छिड़का पड़तै हमरा आँय? अरे तो थोड़ा बहुत तू खा ले पापा न मांगो तू अथी खा ले तोरा उ खुद पीबै खुद लाबबै हमरा बते नहि हैत एते मुट्ठा देने जल की कर तो लिए ना जवाब दिया सकबी है तो मुट्ठा के जवाब दिया। जवाब नहीं दिया सकबे ना हाँ। तोरा कहतो एकरा छोड़ दे दोसर के आगू ए अपने बने अपने बने अथी छै रोटी दोसर के आगू फेर रहू दालि भात के कर हमरा छियै के अपने छोड़ बने दे। हेतै। हाँ। हमरे पूछ के केली गे हाँ छोड़ दे अच्छा तोरा पूछ के लेके लियो ना आबै छौ छौड़ा हम कहतो सब बात जटका छोड़ा आबै दो तऽ जाउ कहब जटका बुझलियै? की करब जटके करब आबै छौ ना कर तऽ सब बात देलक हम से कहै छियौ। हमरा तू हिसाब रखी ने अखनी साइड देना नहीं जेबी सोया सारी जेबी तऽ उठा के पटक देतौ सत कहै छियौ से बात तू तऽ बुझै ओकरो दबाइ छै रे ओकरो दबाइ छै ओकरो कोन दबाइ दबाइ जानै छै छियै। कथी ओकरो दबाइ कथी? जानै छियै। कथी दबाइ छै नहि दबाइ छै से बाते नहि छै कहीं ए, छोड़ा आबै नहि आबे कहै तऽ छी, हमरा की लेकिन कर ले छै से बजै हमहूँ छौ देखै की? छियै आबै नहि मैं यही हमहूँ दुआरे देखै के जे छियै। रुपैआ पैसा की अखनी करि दै तक छै? ककरो लग नहि रहलै नहि तोरा लग रहतौ पुतोह करै छी ने तऽ कनियो ने कनियो पढ़ल लिखल नहि बाप रे बी एड बाप। पास तऽ एस एल सी ओ पास दसो पास दसमो क्लास पास कर एक तऽ दुनिया का जो दिन हम छै हमरो से 72 भए गेलै हेबे नहि तऽ 15 ई पहिले बाइस। पैसा के पहिले जवाब दियौ ने ओते पैसा देलक हमर 72 बाप भए से गेलै एते खटिन कतौ कथी? नहि भेलैया ए यहाँ के नहि कहै छी हम। केकरा कहै छियै यहाँ से हम नहि लगा लगाबो नहि करब बोलो से हम अपन इज्जत प्रतिष्ठा गमायब हँ, हम। लगाबो नहि करब माय गे छी। एहि ठाठ बाट में घर वाला छै सौ से देखी तऽ कपार पर छै नु अहाँके जा देखी ना तऽ जानै छलियै बरे भीतरी में देखलियै बड़ी चिकन तू तऽ सब बात जानै ए छी देखलियै बड़ी चिकन छै आ हम क्या जानलियै भीतरी में चिकन नहि छियै तोरा तऽ। खाइ छलै ई घर आँय? सेहो बात तोरा जानकारी रहौ मैं अरे लोग घर में बेटी पुतोह के चाहे सुख लगैया आ हम क्या जानलियै कोन कपार हमर जरि गेलै रे बेरो जरल, ममो बेरो। आब के बजलो गया कली कली अपना नैहरा में करै छियै खानदानी छै यार हम क्या खानदानी गेलियै के। कपार जरि गेलै तब हम ममो एलो तऽ ठोंठ चिपके रे राम खेलना भाग तोहर थे भाग तऽ बाप माय अरे तऽ जा जाइ छौ अरे तऽ देखलियै तऽ बड़ी चिकन छै ने रे एगे मुंह कान से नहीं छै चमड़ी से नहीं छै क्या रे कहबो गे बाजे अच्छा ठीक है ओकरो दबाइ छै चुपचाप रह हे गे चाम प्यारा नहीं छै काम प्यारा है छै हाँ। काम प्यारा ये हमरा मुंह लगलक व्यवहार प्यारा है छै भेल नहि बेसी मुंह लगा ये हमरा मुंह लगलक ना उठलो नीक से ना बाजू उठलो ना उठलो छौड़ा ना। आबै छै ने तब एकर बात के फैसला हम आ करबै एकटा बात के देखबै। विचार करी तू एकटा अंगुरी बतबै छी दूटा बतबै छौ तू देखबै कही एकटा यहाँ भांगि देबै दू तू कहिया ई नहि भांगि देलको तऽ कहना रहिया है जबत गए छलै हम देखने छलै है ना ए कथी बोलै छियै कनि कम बोली बुझलियै ने अहाँ देखने छलियै ने हम तऽ देखने छलियै अहाँ देखने छियै आब घिनमा घिन नहि करी जा अहाँ देखने छियै हम तऽ देखने छियै खानदाने ओकर एहने छलै फेर खानदान बना जा खानदान एहने छलै खबरदार बुझलियै खानदान फेर खानदान एखन छलै अथी केना करै छै कहि दियौ नीक से बते ना कनिया यहाँ के हम नहि कहै छी यहाँ जाउ कनि आराम करू एकरा कहू नीक से हम बता कहि दै छी अपन मायके हम सहि पेला कहू। हाँ सहि दै छी मायके पेला कहू। नीक से बजिया ले जाओ जाओ। आ नहि नीक से बसतै तऽ नहि बजतै तऽ मायके हम नहि छोड़बै जाओ छोड़बे ने करबै नहि छोड़बै मुड़ी कान तोड़ि देबै जाउ ने यहाँ मुड़ी कान देखै छियै हमहूँ अच्छा ठीक छै हमहूँ घरेमे रहबै के लए छै कतऽ जाउ ने भगवान जाउ ने मायके रुकू रुकू आबै कथी- छियै की बिगाड़ने रहियो मायके एगे सुने की बिगाड़ने रहियो हेरो बाबू तऽ की कहियो तोरा दुख तकलीफ देलियो हम गे नहि देलही हाँ? तऽ आब की करबही एगे कोन जन्म के तपस्या हम चुकलियै ई औंठा छाप वाली लाइफ के हमरा राखि देली नहि तोरा जी में लगबै छौ नहि हमरा जी में लगबै छै तोरा धरि उंगली बतबै छौ बगल नहि लगबी तऽ ठेल के खसा दे खसा देतै तऽ सुन ने तकरा तहिना नहि राखऽ पड़तौ आब तऽ चलि एलौ इज्जत छियौ घरमे आब केना करबही इज्जत के राख घर में हम जाइ छियै ओने बेजत हेबै कथऽ जेठना सब दिना हम बेजत है ओहिसँ बढ़िया बिन बहु एहन बहु से बिन बहु अरे तू तऽ अखनी निकलबही कहलियै हमरा मचाइ कऽ राखि देतौ रौ। राखि देतौ तू जान दुख तऽ तू सिरै के लाभ मचाइ कऽ राखि देतौ तेहन जबरदस्त छोड़ देखी रो देखी हम क्या गेलियै यहाँ नातिन छै रे हमरे गाम के छै ताहिसँ कि हम तक बुझल ओहि से दुआरे कहलियै माय अखनी 2 साल नहि हम करबै छोड़ बियाह न हटा ना जी पर जी नहि लगल रहे बड़ लड़की बड नीक छै जो हम नहि कहब तोरा कपार में हाली घिनवा घिन नहि कर अपन जे होइ छौ ताहि हिसाब से काम कर न तऽ अड़ोसिया पड़ोसिया हंसै छै देखी छोड़ा पढ़ल लिखल आ मौगी क्या गला लग हंस हंस के जब मरि गेलै लोग मरि गेलै खानदान हमर बर्बाद भए गेलो खानदान हमर बर्बाद ई बात पहिले सोचती ने माय तऽ बहुत आगू अखनी बढ़ल रही खानदान हमर दुनू प्राणी ठाठ से नौकरी करती आ निठा से रुपया तोरा लग पठबैत रहती खा के तऽ तू फेर से जवान हेती माय के की कपार में लिखल रहो की तकदीर में लिखल रहो एते पढ़ि लिख के माने की लड़की तोरा कपार में भगवान सैत देलको आ तऽ हम अपने पछताइ छियै तू की पछतेली हमरा पैसा केलको माय तोरा के सब खेला तोहर पैसा कतऽ देलको पैसा 15 लाख मात्रे देलको कोन पैसे देलको 15 लाख देलको मात्रे 50 लाख देतियो तब छौ कहाँ पैसा हरो नहि छै तऽ पैसा रहै छै पैसा नहि रहै छै आ ई जा जिंदगी के दुख हमरा कपार पर हटतै की करबिही करबिही पहिले सोचबी नहि पैसा तऽ एना से ओना चलि जेतै आ पुतहु कोना ले तऽ एकरो एना सोना के दाबी दे हरो दिमाग में घुरघुराइ छौ आब हमरा बौआ बुझली एकर तऽ तमसे देखा हमरा दिमाग नाचै आ तू लात मुका खोए मजे ठार से रह तोरा दिन वएह लिखल हँ तऽ छौ वएह लिखल छै तऽ हम की करबै वएह लिखल छौ दुई साँझ एको साँझ देतै लाख कोई करे छौ तोरा ई विधना लेखल मेटलौ ने नहि मेटतो तोरा दुख जे छौ से हेबे हँ तऽ- लाट में हमरो बड़ दुख छोड़ छौ दे। हमहूँ जाने। हे, दू साल में पैसा देते ने तू, हम सुन। ले मैं ओते संतोष करबी तब तऽ रहि जेबी, ना तऽ साउस तर के जे बसली तऽ बसली, पुतोह तर बैस कऽ देखा तब भेल। की करबै? इएह बात छौ। किछो चीज इज्जत छै बड़ी, की करबै? छोड़ि देबै? नहि छोड़बै। पुतोह तर बैस कऽ तू देखा मे। बाप कहै रे बाप, छियौ। हम नहि बुझै छलियै एते जोधीन हेतै। गो बाबू, गो बाबू, गो बेकार हम लए लेलियै बाबू। की छोड़ाके कपारमे कए देलियै, की भए गेलै थाह नहि।